गुण आ स्वादसँ भरपूर बथुआ सागके बहुत रास तरकारी झोर सब बना कऽ खेने हैब, लेकिन कहियो पराठा बना कऽ नहि खेने हैब। एक बेर ई बथुआ सागके पराठा बना कऽ खाउ, बहुत स्वदगर आ स्वस्थवर्धक सेहो छै। गहूँमके आटाके पराठा ई बना रहल छी, बहुत नीक पराठा बनत। अहाँ सब वीडियोके पूरा देखब, नीक लागै तऽ वीडियोके शेयर अवश्य करब। जय मिथिला, हम पूजा प्रभात झा अपने सब गोटेके मिथिला किचनमे हृदयसँ स्वागत करै छी। तऽ चलू बनाबै छी बथुआ सागके पराठा। ओहिके लेल पहिले आटा सानि कऽ राखि लेबै। समय हुए तऽ आधा घंटा पहिले आटा सानि लेब। अपन आवश्यकता हिसाबसँ अहाँ आटा सानि सकै छी। हम 250 ग्राम आटा लेलहुँ हँ, यानी कि 1.5 कप आटा लेने छी। आओर 1.5 कपमे 1 चम्मच तेल, आधा चम्मच नून आओर कनि जमाइन दऽ कऽ एकरा पराठा लेल आटा सानि कऽ राखि देबै आ तेल लगा कऽ झाँपि देबै। पराठामे भरैके लेल बथुआ सागके मसाला तैयार करबै। ओहिके लेल बथुआ साग बढ़िआँसँ 3-4 पानिसँ धो लेलहुँ हेँ, किया तऽ बहुत रास बालू होइ छै। ओकरा खूब मिहीसँ कतरि लेबै। पानि गाड़ि कऽ कतरबाक छै, पानि सङ्गे नहि कटबाक छै। जखन अपनासँ धोबै तऽ ओकरा बढ़िआँसँ अहाँ राखि देबै कोनो चीजमे जे पानि बढ़िआँसँ गड़ि जाय। तकरा बाद एकरा खूब मिही मिही कऽ कतरि देबै। जते मिही कतरब तते बढ़िआँ हैत। तऽ एना कऽ हम खूब बढ़िआँसँ कतरि लेलहुँ हेँ। एकटा लोहिया चढ़ेलहुँ जाहिमे कि सरिसोके तेल देलहुँ। एहिमे सरिसोएके तेल नीक लागत सागमे। सरिसोके 2-3 चम्मच हम तेल देलहुँ आ जीरके फोरन देलियै यऽ। 4टा हरियर मिरचाइ, 1 टुकड़ा आदीके थकुचिके देलियै यऽ। अहाँ एहिमे लहसुन प्याज सेहो दऽ सकै छियै। कटलहावला जे साग छलै से दऽ देलियै आओर एकरा कनी काल भुजबै। आओर एहिमे कनिक मात्र नून देबै, आधा चम्मचसँ कम नून, आधा चम्मचसँ कम हरदि देबै, किया तऽ साग बहुत जल्दी गलि जायत। साग गललाके बादमे बेसी नून देबै तऽ नून छराइन बेसी भऽ जायत। आओर फेर अपनासँ आलू उसनल जे राखने छी सेहो एहिमे दैके छै। तऽ जखन अपनासँ आलू देबऽ लगबै तखनो नून दैके छै, ओहि हिसाबसँ नून देबाक छै। यदि एहिमे इच्छा हुए तऽ अहाँ एहिमे लहसुन आ प्याज दऽ सकै छियै फोरन सङ्गे, लेकिन हम एहिमे नहि देलहुँ हेँ। एकरा भुजिते भुजिते खूबके रुख करबाक छै। जब पानि सुखा जाय, किया तऽ जतेक मेही कतरने रहबै ततेक जल्दी अहाँके साग भुजा जायत। जेना अपना सब प्याज भुजै छियै तहिना कहियो सागके भुजैके छै। आर साग जेना दऽ कऽ पराठा बनबै छियै तहिना छै। 2टा आलू उसनल छलै, 2टा आलूके एहिमे धऽ देलहुँ हेँ। आओर एहिमे हम 1/2 चम्मचसँ कम नून देबै, यानी कि पूरा नून हम 1/2 चम्मचसँ बेसी 1 चम्मचसँ कम दऽ रहल छी। एते मिश्रणमे 5टा पराठा बनि जायत। अहाँ आवश्यकताके हिसाबसँ कम बेसी सेहो अहाँ बना सकै छियै। 1 मुट्ठी बथुआके साग हम लेने छलहुँ हेँ, किया तऽ बाहरमे मुठ्ठा हिसाबसँ भेटै छै। अहाँ अपन आवश्यकता हिसाबसँ लऽ सकै छी। आलूके मात्रा कनि कम राखब, सागके मात्रा कनि बेसी। एकरा बढ़िआँसँ भुजनाइ छै। आओर जे आलू बुझायल जे गुठलिए छै, बढ़िआँसँ भुजायल नहि छै, ओकरा बढ़िआँसँ गुड़ि देबै। आओर एहिमे हम नून धऽ देलहुँ हेँ। देखै छियै जे नूनके मात्रा हम एकदम सोचिकऽ दऽ रहल छी, किया तऽ साग बहुत जल्दी नून छराइन भऽ जाइ छै। एकरा भूजि कऽ निकालि लेलहुँ हेँ, एकरा ठण्डा कऽ लेलियै। ठण्डा केलाके बाद कनि हरियर धनिया जे छै से ऊपरसँ दऽ देलियै यऽ। आटो सानल हमर आधा घंटा भऽ गेल। खूब बढ़िआँसँ आटा सना गेल अछि आ खूब बढ़िआँ फूलि गेल अछि, मोलायम भऽ गेल अछि। आब एकरा गुलिया बना लै। पराठाके जे होइ छै भरावनवला पराठा, ओ कनि मोट होइ छै, तऽ हम गुलियो कनि मोटे मोटे लेने छी। ओते आटामे 5टा पराठा, खूब बढ़िआँ पराठा बनि कऽ तैयार भऽ जेतै। एहिमे मिश्रणके दऽ देबाक छै, अपना सागवला मिश्रणके, आ कनि दबा देबै एकरा, जाहिसँ कि आटामे सटि जाय खूब बढ़िआँसँ आ बेलैमे आसान हुए। आओर एकरा मुँहके जे छै से बन्द कऽ देबै। अहाँके जेनाके हुए एना अहाँ प्लेट बना कऽ या कुची बना कऽ सेहो अहाँ एकरा मुँहके बन्द कऽ सकै छियै। जेनाके हुए तेना बढ़िआँसँ मुँहके बन्द कऽ देबै, जाहिसँ कि बाहर नहि आबै। ऊपरमे जे बेसी आटा बचल हुए ओकरा निकालि कऽ हटा देबै। आओर तेलके सहायतासँ कनि हाथमे तेल लगा लेब आ तेलके सहायतासँ एकरा पहिले ठोकनाइ छै हाथसँ, हल्का हल्का हाथसँ ठोकबै, जाहिसँ कि बढ़िआँसँ ई सटले रहि जायत। तुरन्ते बेलना चला देबै तऽ ई बढ़िआँसँ सटत नहि, फूटि जायत। ओहि दुआरे हाथसँ पहिले दबा देबै आ तकर बाद जे छै से हल्का हल्का हाथे एकरा बेलनाके चलेबाक छै, खूब हल्का हल्का हाथे। बेसी जोरसँ चलेबै तऽ फूटि जायत आओर बाहर निकलि जायत। कनि मोटे मोटे पराठा अपना सबके बेल कऽ तैयार करबाक छै। खूब बढ़िआँ ई पराठा होइ छै, बहुत स्वदगर होइ छै। अहाँ सब जरूर एक बेर घरमे बनाउ ई पराठाके, हमरा उम्मीद अछि नीक लागत अहाँ सबके। अहिनाके जते पराठा सब छै सबके एकरा भरि लेबै आओर बना लेबै। पहिले बना कऽ तकर बाद जे छै एकरा छननाइ शुरू करबै। इम्हर तावा गरम होय लए दऽ देने छलहुँ हेँ, तऽ ओहिमे पराठा दऽ देलियै आओर ई पराठाके हम तेले लऽ कऽ सेक रहल छी। घी नहि देबै, किया तऽ सागके पराठा अछि, तऽ एहिमे घी नहि देबै। बाँकी अहाँ जेना आलू पराठा बनाबी या कोबी पराठा बनाबी या मूला मुरैके पराठा बनाबी, तऽ अहाँ ओहिमे घीके प्रयोग कऽ सकै छी। लेकिन ई सागमे, कोनो भी साग, मेथी सागके बनाबी, चाहे सोआ सागके बनाबी, चाहे बथुआ सागके बनाबी, पालकके बनाबी, पत्ताके बनाबी, एहि सबमे अहाँ तेलके प्रयोग करब। तऽ खूब बढ़िआँसँ मध्यम आँचपर, किया तऽ बेसी तेज आँचपर नहि बनेबै, मोट पराठा अछि, मध्यम आँचपर खूब बढ़िआँसँ कनि कनि तेल दऽ कऽ पराठा अपना सबके तैयार करबाक छै। बहुत नीक पराठा बनि कऽ तैयार भऽ जायत। आँचके बेसी तेज नहि करब, से एकटा ध्यान राखब। एकदम मध्यम आँचपर अपना सबके ई पराठा बनेबाक छै। अहिना कऽ जते पराठा छै तकरा बना कऽ निकालि लेबै। जे खूब पातर बेला जाइ छै, सटि जाइ छै, से कनि कनि फूटि जाइ छै, तऽ ओहो पर ध्यान देबाक छै बेलै कालमे। ओना हमर फूटल तऽ अछि, लेकिन निकलल नहि अछि। खूब सुन्दर फूलल फूलल पराठा बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। ई पराठाके अहाँ चटनी सङ्गे, चाहे दही सङ्गे आ कोनो अचार सङ्गे खा सकै छी। हम एतऽ बहुत नीक टमाटरके पक्का चटनी बनेलहुँ हेँ, जकरा हम गैसपर खूब बढ़िआँसँ पका लेलियै हँ। चूल्हा नहियो रहत तऽ की, खायके मन हुए तऽ गैसोपर बढ़िआँसँ चटनी बना कऽ, पीस कऽ बना कऽ सकै छी। लेकिन सिलौट नहि हुए तऽ मिक्सर ग्राइंडरोमे धनिया, मिरचाइ, नून दऽ कऽ खूब बढ़िआँ चटनी बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। हम अहिना कऽ चटनीके तैयार केलहुँ। टमाटरके पकायल चटनीके सङ्गमे बथुआ सागके पराठाके स्वाद लाजवाब लागि रहल अछि। एकदम गामके याद आबैए हमरा। तऽ अहाँ सबके केहन लागल से अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब। नीक लागै तऽ वीडियोके बेसी बेसी शेयर अवश्य करब। मिथिला किचन पेजके आओर मिथिला किचन यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करना नहि बिसरब। धन्यवाद अहाँ सबके।